नमस्ते, हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ अखन हम मधुश्रावणीके पाँचम दिनके कथा अहाँके गौरीके लटारम, जे बहुत लटारम छनि गौरी दाइके, तऽ गौरीके लटारम सुनबै छी जे सुनू। तऽ एक दिन एहिना गौरी महादेव बैसल रहै छथिन, दुनू आदमी बतियाइ छथिन आ कहै छथिन कि हे महादेव, से एहि पृथ्वीपर जे जेहन कर्म करै तकरा तेहन फल जे मिलतै तऽ नीक रहितै। तऽ कहलखिन अहाँ की कहऽ चाहै छियै? तऽ नहि, जेना आब चोरनी भेलै, छिनारि भेलै, कोइ भेलै, तकरा ने एहन मने होइतै जे कोनो चिन्हासी भऽ जइतै जे ई चीज केलकैए। कहलखिन ठीक छै, कोनो बात नहि, ओहने भऽ जेतै, ओहिमे कोन बड़का बात छै कहि कऽ। तऽ ओहिके बाद से गौरी एक दिन गेलखिन पानि लाबऽ लेल, तऽ देखै छथिन बगलके बाड़ीमे खूब एहने एहने भट्टा फड़ल छै, बड़ सुन्दर भट्टा छै। तऽ गौरीके लालच आबि गेलै जे केहन सुन्दर भट्टा छै, तोड़ि कऽ तरकारी बनैबतियै, लेकिन आब दोसरके छै तऽ आब तऽ पुछबै तऽ माँगबै तऽ कहीँ नहि देत, रुक चोराइए लै छियै। बस गौरी की केलखिन, जा कऽ भट्टा चोरा कऽ खोँइछामे धऽ कऽ आ जखने आबऽ लगै छथिन तऽ हुनका पाछाँमे नाङ्गरि भऽ जाइ छनि एतेक टाके। आब ओ नाङ्गरिके सम्हारैत सम्हारैत परेशान भऽ जाइ छथिन। घरमे अबै छथिन कहुना कऽ कऽ, तब कहै छथिन कि हे महादेव, अहाँके लीला तऽ बहुत अपरम्पार अछि, से एहि नाङ्गरिके समेटि दिअ कहि कऽ, से हमरा नहि सम्हरै अछि कहि कऽ। तऽ कहै छै अहीँ कहने छलियै जे सभके चेन्हासी देबै, तऽ अहाँ किछु चोरेलियै की जे अहाँके ई नाङ्गरि भऽ गेलै? तऽ आब तऽ लजा गेलखिन गौरी। आब गौरी की बजथिन जे हम तऽ सहिएमे भट्टा चोरा लेने छलियै। तऽ मूड़ी झुका कऽ लजा गेलखिन। तऽ कहलखिन नहि ये महादेव, एहन चीज नहि करियौ, से एकरा हटा दियौ। तऽ तखने महादेव की केलखिन, ओहि नाङ्गरिके काटि देलखिन आ मृत्यु भुवनपर फेक देलखिन। तऽ उएह नाङ्गरि अहाँके गाय मालके पुच्छी बनि गेलै। से गाय मालके उएह नाङ्गरि जे रहै छै से पुच्छी बनि जाइ छै। तऽ ई रहै छनि गौरीके लटारम जे चोरनीके कथा। तऽ ई अहाँके पाँचम दिनके कथा छलए। आ आगाँ कथा अगिला भागमे। तऽ धन्यवाद, सब कोइके गोर लगै छी। जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब, सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।